नमस्कार मिथिलावासी, अहाँ सबके ई वीडियो जे छै जे देख रहल छियै, ई वीडियो छथि अहाँके बैलगाड़ी से बराती जे मिथिलांचल में जे छै अभी प्रचलन में आब धीरे धीरे आबि रहल छथि। और ई ओचका वीडियो छै जे जयनगर के बेलही गाँव से पदमा पंचायत के धत्ता गाँव में बराती जा रहल छथि। और आइ से करीब करीब 2 साल पहले 2024 में बेलहिए गाँव के अहाँके बसंत कुमार जी अपन छोट भाई के शादी बाबूबढ़ी प्रखंड के देधुआ गाँव केने रहथि। ताहिमे जे छै अहाँके बैलगाड़ी से पारंपरिक रूप से जे छै बराती के लऽ गेल रहथि और ओकर याद जे छै फेर से ताजा भऽ गेल गे। और बहुत जगह जे छै ई प्रचलन आब धीरे धीरे अहाँके जे छै आबि रहल छथि, कियाकि आइ से 25 साल पहिले जे जाहि समयमे साधनके व्यवस्था नहि छलैगा और अभी के समय में अहाँके लग्जरी से लोग बराती जाइ छथि। और तै जमानामे जे छै ई बैलगाड़ी से बराती जे देख रहल छियै जो काफी जे छै अहाँके सुहाना दृश्य ई पदमा चौक के छथि अभी। और पदमा चौक से ई गाड़ी सब अहाँके क्रॉस कऽ रहल छै और धत्ता गाँव गाड़ी बैलगाड़ी पहुँच गेल, गाड़ी हमरा कहा रहल छथि। और देख सकै छियै जे ई जे छै जे शादीमे जे बैलगाड़ी सब जे छै आयल छथि दत्ता गाँव और भीड़ छै अहाँके लागि गेल समस्त जे छै अहाँके चौक से लऽ कऽ और जे गाँवमे जते भी आदमी छथि ई अहाँके दृश्यके देखै लए जे छै हुनका सबके देखके आइ से 25 साल पहिलेके याद भऽ गेलै। हमरा याद अछि जे हम अहाँके 97 98 जे छै नेपाल सिक्का जति बैलगाड़ी से बराती जे छै गेल रही। और जे छै ओहिके बाद जे छै प्रचलनमे अहाँके जीप एलै, ट्रैक्टर एलै, ताहिके बाद जे छै अहाँके बस एलै। आब जे छै अहाँके स्कॉर्पियो छै, मारुति छै, छोटका गाड़ी छै, बड़का गाड़ी छै, बहुत तरहके गाड़ी एलै। आब ई प्रचलन जे छै अहाँके फेरसँ जे छै पहिलुका प्रचलन के ई वीडियोके माध्यमसँ देखके आदमी सबके जे छै आब बैलगाड़ी तऽ गाँवोमे देखैके नहि मिलै छै, मगर शादीमे जे छै अहाँके बहुत बहुत धन्यवाद अहाँके। और एहि वीडियोके अहाँ सब शेयर करू और मिथिलाञ्चलके अहाँ सब